आ आ आ आ आ आ जल्दी करू ना बाबू। बाबूजी। गलती बाबा आ। हो बाबू, बाबू तखी तक के दैया एते देर जे लगाबू त जीजाजी के त जानो जा सकले ना में। कोशिश करू ना, देखना बाबू त कोशिश कइए रहल छै। जाग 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 जाग। पकड़ा गेलै, पकड़ा गेलै। गतम दरिया के मंतरिया कंठू में बैसल छै गे छुछनरिया। बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल, हाय, बाहर बाहर निकल, निकल, बाहर निकल, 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 बाहर। बाहर निकल, निकल। हो बाबू। यो कंठ बाहर निकल। निकल। यो। बाबू। हो भाई, हो बाबू, उतरू ना कान, कान टूट जाते। यो कंठ पेला, यो। देखी ना के दैया के गर्दन तोड़ देते जंगल। बाप रे। हाय कि ना हाय से पता नहीं कलहु झाड़ से चढ़ गेलु कंठ पर। बाप रे। इएह तऽ हम कहै छियै तखन से। बाबूजी। कहीं न मान के एक बेर झाड़ा फिर के एतै। जाउ न मान। आदमी के जाने लऽ लेबै। तते कस के गर्दन पर चढ़ के हुमैच देलियै। ए। जीजाजी, जेना जेना बाबू कहै तेना। नमान अहाँ उठू। जाउ एक बेरा। आ जाउ एक बेर झाड़ा फिर के आउ तऽ। हाँ। झाड़ा। हाँ। लाउ ना हम बेग लऽ लै छी, जाउ। जते जोर से हुआ ओते जोर से कूद पाद के आब। ठीक। जाओ जल्दी आओ। माछ तरेले जे हमरे सै के जान लिया लगले बजर खसुआ। गे दीदी चिंता नहीं कर, मछली के कांटा है ओसे थोड़ा ही ना कुछ होता है जीजाजी के। कहल के बाबू थारा फिर काबरा कहीं ओसे निकल जा। बाबू देख लखी। तू बना ना अपन थारा फिर का कहीं खोतो बना जल्दी जल्दी। एकदम जी उड़ रहल ये गे। नहीं चिंता कर, ठीक बना। हमर सास सास ना गंदर कर हमरा बेटा के की खिया देलक की। अच्छा कह दे, कहते तो जानते तब ना कहते तोर सास ससुर। तू बना मछली बना। की भेलै गे? ठीक भेलै। कहल के बाबू जाकर गाछी में से आवेला झड़ा फिर कर। कहीं होते उहे कहीं निकल जेतै, अगर कांटा तो फसल त क्लियर बड़ शौक से हम एकदम खुशी से बनबै छलियै कि जे तोहर जीजाजी खैथिन। हमरा हम तखन से कते खुशी छलियै कि जीजाजी आइल। आ की कहै छै तेना तोरा दुख भऽ गेलै तेना हमरो सबके मन उदास भऽ गेलै। बाबू आइल परेशान। कते हँसि हँसि कऽ अयलहुँ हम जीजाजी, आ तखन से कते नीक हँसै छल। हमरा तऽ बुझाइ छै कि तोरा ससुरा के कोनो भूत के साथ लगा देलकै। ओ, वही तेना की जाने भऽ गेलै। गेलियै कोन बजर खसुआ छिछलेलिया के, केकरा की दऽ देलकै, आगि लगलै बजर खसलै। सुना। से हमरा सएह के केकरो कऽ गाड़ी नहि दही, देलकै। चुपचाप हमरा गाड़ी उड़ी खेला देबही। बाप। अबे कथी के काना खींची केने छै? मेहमान चलि एलै। अच्छा, चल, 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 देख तऽ पता। बुझाय हो निकल गेलै का? ठीक रहलियै यौ। मेहमान, हाँ। निकलल कि नहि आब? कहाँ निकलल बाबूजी? नहि निकललै? नहि निकलल। अपना जनतव्य हम जे है कुथली पदली, लेकिन कोनो ओकर रिस्पॉन्स नहि भेलै। बुझली कि नहि? हाँ तऽ की भेल? हसबी कांटा है पेट में जाकर बुझाया घुस गेल। गई ओना नहीं निकलते। तऽ केना हम तो कहै छियै डॉक्टर लग लऽ चल, ई माछ ताछ छोड़ रखे, बुझले? ठीक है, कहलहुँ, डॉक्टर लग चल लके एकरा ऑपरेशन करवा के आई कलबेबै काटा। ठीक है, चल, ऑपरेशन करेबै। हाँ। चल, चलू, चलू। बाप रे, गई अब की होतै रे बाप? तू जो ना, तू घर जो ना, हम लऽ के जाइ छियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू। आँय, लोक कहै है गीत के माध्यम से कि मिनटे मिनटे सेकेंड सेकेंड पर जलपान होइ है आ ससुरा में खूब मानदान होइ है, लेकिन हमरा सासुर के जे माछ जे छलै से गरगट कऽ देलक, बुझलहुँ? आब जा रहली हन डॉक्टर के घर, पेट चिरा कऽ ओ काँटा के बाहर करेबै, बुझलहुँ कि नहि? जीबै तऽ फेर अगिला वीडियोमे अहाँ देखब, नहि तऽ नहि देखब।